हेलो गाइस आजिर एही वीडियो रे हमें गोटे कफ सिरप रो विषय रे जानिबा। एही सिरप को यूज कराई थाए जो टाइम रे छोटो छुआ माननकु कफ हे थाए काश हो थाए तो सेही टाइम रे आपण एही सिरप को यूज करि परिबे। तो एही सिरप को आपण गोटे वर्ष 6 मास रु छुआ ठु नै कि 10 वर्ष रो छोटो छुआ जाई आपण एही सिरप को देई परिबे। तो एही सिरप रो ना होछि कपलिफ एलएस सिरप। तो आ विषय रे आज हमें डिटेल्स रे जानिबा को ना रे आपण किनि परिबे, कोन कोन आरो यूज, कोन कोन आरो साइड इफेक्ट, डोज कोन केमिति आपण खाइबा पे देबे, पर केजी वेट हिसाब रे केते एमएल दिया हुए छोटो छुआंकु सब जिंस आजिर एही वीडियो रे हमें डिटेल्स रे जानिबा। तो जदि आपण चैनल रे न आछंती चैनल को सब्सक्राइब करनियंतु एही परी मेडिकल रिलेटेड जानकारी पाइबा पे। तो फास्ट जानि नबा ब्रांड नेम रो विषय रे। तो एही सिरप रो ब्रांड नेम होछि आपण किनि पारिबे कपलिफ एलएस जूनियर सिरप रो ना रे आपण एही सिरप को किनि पारिबे। तो नेक्स्ट जानि नबा यूज रो विषय रे। जेमति कि मु आपण को कहिली एही सिरप को कफ को ठीक करिया पे यूज करा होई थाए। कफ माने होछि काश। जदि आपण को छोटो छुआ को काश होछि सेटा कोनोसी टाइप रो भी काश होथाउ, ठंडा ज्वर पई काश होथाउ किंबा एलर्जिक है कि काश होछि किंबा ज्वर हेलानी बहुत अधिका दिन ता पई काश होछि किंबा सुकिला काश होछि, जे कोनोसी टाइप रो जदि आपण को छुआ को काश होछि तो सेही टाइम रे आपण एही सिरप को यूज करि परिबे। ठीक अछि। एही सिरप कोन करथाय कि हमर जो काश जो अछि, हमर जो बलगम अछि, स्पुटम अछि, ताकू आम छाती रे जोटा जमी जाइछि ताकू बाहर करि थाए। जोटा आम छाती भीतर जमी कि रहि जाइछि, हार्ड हे जाइछि, ताकू डाइल्यूट करिवो, ताकू स्टिमुलेट करिकि ताकू बाहर को आनी थाए। ठीक अछि। जदि छुआ बाहर को आनी पारने ताकू डाइल्यूट करिकि आम पेट भीतर को पठै दै थाए। तो एम्ति एही सिरपटा काम करथाय आ काश जो अछि ताकू भलो करि थाए। ठीक अछि। तो फ्रेंड्स माने जदि आपण को घरे छुआ अछि जे कोनोसी टाइप रो सुकिला काश हो किंबा बलगम वाला काश हो तो सेही काश को ठीक करिया पे आपण एही कपलिफ एलएस जूनियर सिरप को यूज करि परिबे। ठीक अछि। तो नेक्स्ट जानिबा एही सिरप रो डोज रो विषय रे आपण केते एमएल देबे ता विषय रे डिटेल्स रे जानिबा। फ्रेंड्स माने आरो नॉर्मल डोज होछि जदि आपण को घरे गोटे वर्ष रु नै कि 2-3 वर्ष रो छुआ अछि तो ताकू आपण 2.5 ml दिन को 2 थर देई पारिबे। जदि अधिका काश होछि सेही टाइम रे आपण 3 थर भी देई पारिबे। आ जदि 4-5 वर्ष रु 7-8 वर्ष रो जदि छुआ अछि आपण ताकू 5 ml दिन को 2 थर देई पारिबे। खाई सारला परे एही सिरप को दिया हे थाए। ठीक अछि। आ 10 वर्ष रु 15 वर्ष रो छुआ अछि ताकू आपण 10 ml दिन को 2 थर किंबा 3 थर देई पारिबे। तो एटा होछि नॉर्मल डोज आरो। तो डॉक्टर कोन करंती कि पेशेंट रो एज वेट देखि डोज जो अछि ताकू कैलकुलेट करि कि दियंती। सेथि पई मु आपन को जोटा नॉर्मल सेटा कहिली आपन केबे भी बिना डॉक्टर को पचारि कि यूज करिवेनी। आ ए सिरप को खाइबा गुरु चेक करिवे, हलेबे, तापर जाई सिरप को खाइबे। ठीक अछि। तो वीडियो रो लास्ट रे जानि नबा साइड इफेक्ट रो विषय रे। जनरली तो किछि साइड इफेक्ट न थाए। जदि कोनोसी प्रॉब्लम हैला सिरप टा को यूज करिवा बंद करके पाखर थिबा हॉस्पिटल रे जाई कि डॉक्टर को गोटे थरो देखै पारिबे। तो फ्रेंड्स माने एटा थिला गोटे कफ सिरप रो विषय रे डिटेल्स वीडियो। जदि भल लागितबो लाइक करिवे, चैनल को